लेके हमको दिया है खाने के लिए। की बात कथी भेलै? कला हल्ला कर छै गे माइक मारले हम खाना किया फेंक देलियै? की भेल? किया खाना फेंक देलियै? खाना लाबि के देला दाइ त किया फेंक देलियै दाइ? की बात? पता नहीं, हम खाना आन के देलियै फेंक देले से। पाहुन किया खिसियाल छै? कोनो बात की? फट बाजिया नहीं कोई। अरे कथी क्या बातें हैं आप लोग? हमरा से कोनो क्या समझ लिए हैं मेहमान के? अहाँ के खातिरदारी में हमरा से कोनो कमी भेल त कहू। खातिरदारी में हैं? जो गछा था क्यों नहीं दिया गछा वो सामान? सब सामान तो देबे केलू, कुर्सी पलंगरी तो सकता क्या हर चीज तो देबे केलू, त आब की हम अहाँ के दो आयो जते अहाँ कहने छली सब सामान तो दऽ देली, त आब की अहाँ खिसियाल छियै? बाप के यलुआ हमको दिया है हैं? क्या क्या दिया है? क्या दिया है आप लोग हैं? बात करते हैं। आयो जते सामान जे हम मान के न छलियै, कुर्सी पलंगरी तो सकता क्या टेबल अथी हर चीज सब तो दऽ देली सबटा, त आब की तमसायल छै? त खाना के केना के अथी के फेंक देलकै के दैया के दैया। अरे ससुरबा के बोले थे हम, ससुरबा के बोले थे नारी दिया, लेकिन गाड़ी और नहीं तो पारी नहीं दिया अभी तक। की कहलियै? गाड़ी नहीं तो पारी देता ना। अरे नहीं गाड़ी सक्षम हुआ, कम से कम पारी हमको देना चाहिए। है केहन छी अच्छे नहीं दिया है। गाड़ी गाड़ी जे कहै छियै से गाड़ी अहाँ बुते चलबल होत, टांग जुमत गाड़ी पर। अरे गाड़ी नहीं चलाना होता तो हम पारी लेते अपन। ओ हम पारी हमको दीजिए, काहे नहीं दिया? पारी ला अहाँ रुसल छी। हे लेहमान एगो बात कहि दै छी, अहाँ पारी पर नहीं नजर दियौ, बुझलियै ना? वएह पारी से हमरा के घर दुआर चले है, वएह पारी हमरा के घर घर परिवार के पैत रखने है, त पारी पर हम नजर नहीं दू। कते मेहनत से पोसने पाले छी से, कते मेहनत से पोसे पाले छी, वएह जाके 5 लीटर दूध दै है, सब जाके हमरा के घर परिवार चले है। पारी के बात करै छी, एहन नहीं करू। आइयो सब सामान दऽ देली। से अहाँ ये कहली कि पाहुन विदा भऽ गेलै कहाँ? देखियौ ना, देखियौ ना दीदी बाप रुसल है कि देखियौ ना खाना के हाल। दाइ खाना खाइ ला त खाना फेंक देलकै। देखियौ त खाना किया फेंक देलियै यो? से बुझियौ ना आब सब कुछ भ गेलै, सब कुछ दऽ लऽ देलियै, सबटा बात क्लियर है, त बिदागरी के टाइम में नाटक करे कि आब हमरा पारी दिअ। बुझियौ त ई कोनो बात है? केहन पाहुन के चाल चलन है, सब कुछ देबे केलकै है त कथी ला रुसल छियै यो? है ये पाहुन ओते अहाँ नाटक नहीं करू। देखियौ सब बर बरियाती चलि गेल, सब पर पाहुन और चलि गेल, नाटक नहीं करू। जाउ हमर दाइ के शुभ शुभ बिदागरी करवा के लऽ जाउ, खाना पीना खा के। कहलियै कि पाहुन विदा भऽ गेलै है, बुझलियै? देखै छियै ने, ताहि दुआरे अयली पूछे ला। लेहमान नहीं खिसियाउ अहाँ, चलू चलू खाना खा लू, चलू। ई कर कुटुम के कैदा नहीं है। हट मोटकी मोगी एको बार बोलिए नहीं, क्या समझ लिया है? मोटकी मोगी किया कहै छियै? पितिया साउस लागत पंचायती करने आए हैं, पंचायती। ये कैला कहै छै मोटकी मोगी पितिया साउस लागत? देखो चोट लगा देल बेचारी। क्या केहन छी अहाँ या? हाय पाहुन। अरे हम इसको बुलाने के लिए संस्कार है यहाँ गया पाओ बुलाने के लिए, ये जो आया पंचायती करने के लिए। केहन आदमी छिया? पंचायती करता है, पंचायती। बोलती ने अहाँ के दामाद के नंदोसी का समझ है। तू तू जे गोबर गोबर ताकै छी अ जो जो घर हे अखनिया हमरा मारै छै, देखै छी अभी। गई दैया के दैया आय पाहुन हमर दाइ के अखने ठुनकबै छी त अपना घर जेबै त की करबै? कनिया की की के फेंक देलकी? या हिनकर पाहुन की भऽ गेलै से फेंक देलकी? हिनकर पाहुन के डिमांड छै बाबूजी, कि हिनकर पाहुन के डिमांड छै से हमरा पारी आब दिअ। ए पारी ले छा गाड़ी हम ओतबे नै बेर बेर देख खाना निकाल उठा के फेंक देलखिन हँ, नहीं खाइ छथिन खाना पीना, पारी मांगे छै। हे ये हालत दाइ के जे ठुनकबै है, तू अपना घर जे लऽ जेतै त की करतै? मारतै पीटतै नै? कनी सब झपथुन बुझपथुन ना। मामा ई क्या फेंक देलियै? है ससुरबा तू क्या समझ लिया है? बाज नहीं सकै छी। क्या समझ लिया है तुमको? हम क्या बोले थे? हाँ क्या बोले थे? अरे गाड़ी नहीं तो पारी दीजिए, काहे नहीं दिया आप? कथी दे दिए? सब चीज हम दिए। कथी दे दिए? क्या दिया तू? क्या दिया रे? क्या दे दिए? बेसी लबर लबर करिएगा ना ससुरबा, साला तुमको हम फाड़ देंगे, फाड़ देंगे। ये कौन ले आवत या? क्या बुझ रहा है? कथी छियै या? हां सब ससुर पर हाथ उठेबै? आये ससुर पर हाथ उठेबै या? हां उठाएंगे नहीं। एक दिन शादी का ब्याह नहीं आ ससुर पर हाथ उठबै छी, बहू पर हाथ उठबै छी। एकदम कुत्ता कमीना ससुर है। कुत्ता कट या मन से नहीं गेल या? कैला मन से गल है या? कैला मन से गल है? हम बर्दाश्त किए पाहुन पाहुन का बर्दाश्त करे से मतलब कथी सर पर हाथ चढ़ल जेबै या? हां नहीं क्या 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 सर पर चढ़ पारी नहीं मिला त चुपचाप बिदागरी करबा का। बाबूजी आप किछ नहीं मिला। बाबूजी रिक्शा मारखिन। हां रिक्शा लागल चलू दाइ चलू। नारी मिलिए गेला त गाड़ी आ पारी लेके की करब? आय ओते सुंदर लड़की देबे कैलिया। फट रहते हैं? किसको तोड़ फाड़ देंगे। हैं? तोड़ दीजिए। मुंह भैया। तोड़ दीजिए। मैं गए। हाँ। एक महीने तोड़ सकते हैं। कैसे कैसे? हैं? पागल बात के लिए। पागल भग गए पे। ए पागलों के लाभ होता है। ये पर बड़ बर्दाश्त के लिए, बड़ बर्दाश्त के लिए। हमको राशन, हमको बाबूजी रसल अब तुम तक एकरा हमको बेल बांध बांधने एकरा हम एकरा हम तो देखबै छियै। उजाड़ देंगे हम घर के। लाओ गए। उजाड़ देंगे। ये बड़ का बर्दाश्त के लिए, हम बड़ बर्दाश्त के लिए। कैसे की लग क्या बर्दाश्त? पकड़ तो कनिया। सब किछ के तो हम उजाड़ देंगे। कैसे उजाड़ हड्डी के तोड़ देबै। एहन पाहुन ये, एहन पाहुन। है, दांत है चाहिए के दांत चाहिए। कहते आए लमान आए हम। आ उनके घर लमान कैसे नहीं करिए? कैसे नहीं करेंगे? लेमान बदतमीजी करेगा तो बहुत अच्छा, और लेमान के साथ ऐसे नहीं कीजिए। देखिए बहुत हाँ। बहुत बुरा हो जाएगा, बहुत बुरा हो जाएगा। बुरा हो जाएगा, आपका बुरा हो जाएगा, सो सोच लीजिए। देखिए लेमान के बांध रहे हैं, बेटी का छोड़ देंगे हम यहाँ पे। आप छोड़ दीजिएगा, क्या न बता देंगे, छोड़ने वाला सिस्टम। जिंदगी भर के लिए हम यहीं पर भोगना भोगने देंगे। हटुन बाबूजी, छोड़े देंगे हम। हटुन अब। ठीक कहली चौरा पट्टी वाली, बहुत अच्छा कहली। अतबे नहीं, अतबे से नहीं होतै अखनी। एकरा फट्टा तोड़बै तब की आबिए। आए, छोड़िए, छोड़िए। कैसे छोड़ेंगे? फिर देखिए आइए। फाड़ देंगे। छोड़ दे सुना, छोड़ दे सुना। आके की चाहिए? पारी। अरे हमको पारी चाहिए। पारी चाहिए? पारी चाहिए। ओ पारी चाहिए? हाँ। दे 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 दे। आ दे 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 दे। ना करो और और लेबे। फिर देखिए ये ठीक बात नहीं होता है। लेमान के बांध के आप सब करते हैं। की नीक है से अहाँ खुद सोचियो ना। और दो पारी पारी लेबे रो। पारी लेबे। काम के कहो लटका दो, लटका दो ताए। अरे हम मर जाएंगे तो आपको ननद विधवा हो जाएगी। मत चलते चलते। चाय पारिया ले जाइएगा। चाय पारिया हां चाहिए ना पारी लेबा ना लेबा पारिया ना। तखन से पाहुन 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 ई लिए सौंसे पाहुन लाइ लिए छिटी पाहुन कर खाना दिया, खाओ पाहुन सौंसे। पाहुन पाहुन के नहीं त सर पे चढ़ल, सार कहीं के नहीं त सर पे चढ़ल। इज्जत दै छलै ओते सौंसे। आब कहाँ? छला खा। आब की करिए? आब नहीं चाहिए पारी गाड़ी, गाड़ी मोटरसाइकिल चार चक्का ना ना नहीं चाहिए। अब नहीं चाहिए ना नहीं। नहीं चाहिए नहीं। मारिए ससुर तखनी से सर पे चढ़ल छल, सर पे चढ़ल छल ससुर जी के मारिए। सर। वही सब चोर। के बेटी गरिया के कर ओइ बेचारी के देखत पिसुआ पितिया सास लगता तेकरा मार देलकै। कथी छियै अते के मन बढ़ हुआ, अते मन बढ़ हुआ। हां हां बाप रे बाप। आ चले एक विदा बात हो। और कान खोल के सुन लो, हमर दाई के विदा करवा के ल जाओ, आ अगर हमर दाई के देह पर एक रति खरोच हो गेलै त अहाँ के तेरहो पुरखा को काटि के जेल में ढोकवा देब, सेहो याद रखब। जेल में के सजा देंगे। हाई सड़ा कोर्ट देब तक सबके हम। ये हम हाई नहीं कोर्ट तक। बुझू। लीजिए पहले। बुझला? चलो। देख तक लीजिए पहले, लीजिए। दियो दियो कपार पर पका। पकड़ू दाई। मछली का, मछली का वो देली बाबूजी। चलू दाई। सब सुन गेल, एतबे मात्रे बाकी छलै। पकड़ू। गलती मानिए सबसे पहले, गलती मानिए सबसे। गोर लागू सबके, गोर लागू। हम पकड़ने छी। गोर लगता है ससुर जी। आए के बाद फेर हम बदतमीजी करबाय ना? आए के बाद फेर केकरो गाड़ि देबाय ना? हमर दाई के मारबाय ना? अब गाड़ी चाहिए कि नहीं? अब नहीं चाहिए पारी, कुछ नहीं चाहिए। तो से हाँ याद रखे अब बउआ। सिर्फ तो सिर्फ चाहिए नारी। हाँ अते सुंदर गोर नौने लगता है देलिए ते बउआ सुशीला पहले मार संस्कार। दीजिए जूता का गोर लगते हैं। अते संस्कार गोर लगते सुशीला। हैं भौजी। हाँ हाँ खुश रहू, हमर ननद के खुश राखू। खुश रहो। चलो ये जाओ जाओ दाई जाओ। लेकिन ये बात ठीक नहीं हुआ, न मान के मार पीट के चला रहे हैं। फिर कहबाय देखी फिर बोलते देखलिए? हैं। अरे कैसे बाजू दे- नहीं से बाजू नहीं लिया आ जाओ। आ हमर दाई के कह दै छी खुश हो के खुश कऽ के राखब, अगर कनिको दुख देलियै तऽ घरो पहुँचे में टाइम नहीं लगत, इहो याद रखब। ठीक छै? ठीक है। हाँ। जाइ छी चौरा पट्टी वाली। जाओ। ठीक है जाइए। हाय आप लोग क्या टुकुर टुकुर देखते हैं? हाँ क्या देखते हैं? लबर लबर हंस देखते हैं, लबर लबर हंसते हैं। हाँ क्या सोच रहा है कि हमको ससुराल में मार लगा इसलिए हंस रहे हैं ना? अरे भैया काहे नहीं मार लगेगा, काहे नहीं मार लगेगा? अरे कहे नहीं, कहावत में कहता नहीं है, कहावत में एगो कहावत में कहता है कि जे देलू से देलहुँ अब नहीं मिलत, सएह बड़ा पैर भऽ गेल हमरा। आँय यौ सरकार, जतबे मिलल सासुरमे ओतबे लऽ कऽ अहाँ मन खुश कऽ कऽ रहू। अब ई नहि कि जे ई सामान दिया ई सामान दिया ओहिके कारण नाटक करबै, आ नाटक करबै तऽ जनैते हमरा मारि लगलै तनैते अहूँ सबके मारि लगबे करत। निश्चित है।